देखियौ सब केओ मिथिलाके ब्राह्मण भोजन। आइ हमर माता रामके 12म बरसी छी। सब ब्राह्मण देवता सब भोग लगा रहल छथि। मेहनत हमसब कऽ रहल छियै दुनू बेटी पर छियनि हमर भाय साहेबके नेतृत्वमे हमसब मेहनत कऽ रहल छियै। भाय हमर दिन दुगुनी राति चौगुनी फुलायल रहथि, संग संग हम तीनों भाय बहिन पर हमर माता राम स्वर्गीय माता रानीके राजमाताके कृपा हमरा सब तीनों भाय बहिन सब परिवार पर बनल रहए, इएह कामनाके संग बरसाइत पाबनि संग आइ मिथिलाके ब्राह्मण भोजन रीति रिवाजके संग धोती पहिर आसन लगा भऽ रहल अछि। तऽ सब गोटेके लेल हम दऽ रहल छी जे एहिसँ सिखियौ युवा पीढ़ी सब, केओ बिसरियौ नहि अपन पारम्परिक रीति रिवाज सब परमे कनि सेहो ध्यान दियौ। ओ वर्किंग होय कि नॉन वर्किंग होय, रीति रिवाज जीवनमे सेहो बहुत महत्व राखै छै। कनि कनि आब भऽ गेलै तऽ पड़ि गेलै, तकर बाद जतऽ मोन हुए ततऽ हाथ। तेँ इहो पार्ट महत्वपूर्ण छै। आओर देव पूजा करिते छी सब, पितर पूजा ओहिसँ ऊपर होइ छै। सबटा हमर पितर सब छथि विराजमान हमर मस्तक पर, माता पिता नाना नानी साउस ससुर सब जते सब चलि गेलियनि हमरा छोड़ि कऽ, सभक फोटो लगा कऽ हम दिन राति पूजा करै छी। इएह हमर धर्मक अछि। ठीक छै, तऽ सबगोटे देखबै एकरा आ कनि एहिपर ध्यान दै जइयौ। सबगोटे अपन रीति रिवाजके नहि बिसरियौ प्लीज।